मधेश सरकार संघीय सरकार विरुद्ध जारी रखने आंदोलन स्थगित केने अछि। मधेश सरकारक मुख्यमंत्री आ मंत्री सब मंगल दिन पत्रकार सम्मेलन के आयोजना करैत प्रहरी समायोजनक लेल संघीय सरकार के दबाव देबाक उद्देश्य से कयल गेल धरना कार्यक्रम स्थगित कयल गेल जनौलक अछि। आंदोलन भेला तेसर दिन में मधेश सरकार संघर्षक कार्यक्रम फिर्ता लेने अछि। ओ सब संघीय सरकार द्वारा चुनाव के बाद प्रहरी समायोजनक प्रक्रिया अगाडि बढ़ेबाक प्रतिबद्धता जनाओल गेला के बाद धरना स्थगित केने जनौलनि अछि। मुख्यमंत्री लालबाबू राउत अपना सब आंदोलन केलाक बाद संघीय सरकार के गंभीर ध्यानाकर्षण भेल सेहो धारणा रखलनि। थियौँ प्रतिबद्धता तर हुन सकेन, हामी गर्छौँ भनेर उहाँले चाहिँ हिजो बिहान दुई तिन चरणमै कुरा गरेर आफ्नो कुरा राख्नु। त्यसको लगत्तै उहाँले मलाई लाग्छ कि सम्माननीय प्रधानमन्त्रीसँग पनि मलाई कुरा गर्न लगाउनुभयो र सम्माननीय प्रधानमन्त्रीले स्योर गर्नुभयो कि गठबन्धनको सरकार छ, यहाँहरूले पनि अब तल हाम्रो सरकार छ र भोलि बन्ने सरकारले एकदम प्रायोरिटीमा राखेर चाँडोभन्दा चाँडो तपाईँहरूको माग पुरा गर्छ। प्रदेश प्रहरीमा जुन समायोजनको सवाल छ त्यो माग पुरा हुन्छ। तपाईँहरू अब सरकारकै अब सङ्घीय सरकार प्रमुखको नाताले प्रधानमन्त्री रिक्वेस्ट गरिरहेको अनुरोध गरिरहेको छौँ भनेर उहाँहरूले भनेपछि हामीले पनि छलफल माननीय मन्त्री माननीय मलाई लाग्छ प्रदेश प्रमुखजीसँग पनि बिहान हामी छलफल गऱ्यौँ र मलाई लाग्छ कि माननीय प्रदेश प्रमुखज्यू पनि अब माथि कुरा गर्नुभएको छ। अब हामी आजको मितिले फेरि पनि यो स्थगनको कार्यक्रम छ भइहाल्यो। धरना स्थगित के विषय में जानकारी देव कयल गेल पत्रकार सम्मेलन में संघीय सरकारक प्रतिनिधि समेत रहल प्रदेश प्रमुख हरिशंकर मिश्र सेहो उपस्थित भेल छलनि। ओ चुनाव के बाद प्रहरी समायोजन हेबाक दाबी करैत संघीय सरकार ओहिके लेल प्रतिबद्धता व्यक्त केने बतौलनि। सरकार हो, हामी रहन्छौँ रहदिन यो गौण कुरा हो, यो सरकार हो। कुनै पनि सरकारलाई सरकार सञ्चालन सरकार जस्तै सरकार सञ्चालन गर्नको लागि प्रहरी र प्रशासन चाहिन्छ र हामी यो योगा दिनमा संघीयताको लागि मध्य प्रदेशले नै लिड गरेका थियौँ र प्रहरी समायोजन होस् छिटोभन्दा छिटो, त्यसको लागि मलाई लाग्छ कि अब मध्य सरकारक मुख्यमंत्री मंत्री आ सांसद सब रवि दिन से आंदोलन शुरू केने छल। पहिल चरण में 7 दिन से धरना करबाक कहि कऽ मध्य सरकार कहने छल। गठबंधन में आबद्ध शीर्ष नेता प्रधानमंत्री सहितक सबके ध्यानाकर्षण करौलो पर समेत कोई सुनवाई नहीं देला के बाद ओ सब आंदोलन में उतरल छल। प्रहरी प्रशासन सहित विभिन्न अधिकार सब प्रदेश सरकार के हस्तांतरण नहीं कयल गेला धरि संहिता सफल होबऽ नहीं सकबाक मध्य सरकार के कथन अछि। एहिसँ आगाँ साउन 22 गते प्रदेश प्रमुख मार्फत संघीय सरकार के 7 दिनक अल्टीमेटम सहित ध्यानाकर्षण पत्र बुझाओल गेल छल। तैयो सुनवाई नहि भेला के बाद रवि दिन से धरना शुरू कयल गेल छल।